बिना शौचालय के घर में शौचालय बनवा दिए सैया जी, शौचालय बनवा दिए ससुर जी, आ घर के बगल में शौचालय बनवा दिए सासू माँ, घर के बगल में शौचालय बनवा दिए सैया जी। राधा कृष्ण राधा कृष्ण। सुबह भऽ गेलै, ओह, उठबो नहि केलै हन। जाइ छियै छोटकाके उठबै लए। छोड़ा एतऽ की करै छै रे? की भेलो माय गे? कथी तू देखै छियै रूम में रे? अब ये उधर से चुप से ना एगो कुत्ता एले आ घर में घुस गेले पुल दना। रे पागल छीही? भैया भाभी छौ घर में, आ की कहते जे हमर भाई भका सब जे हुलुक बुलुक करै छै रे? सब दिन के तू एते गो भऽ गेलै ना, गधे के गधे रहि गेला जो। कुत्ता सही में अभी घुस गेलो हन एहिमे। जो ने बथान पर रे, सब दिन एहने के एहने रहि गेलै। कनिया, कनिया, नहि सुनै छियै? हटू। निंदो भैया ये। छोड़ू न सजना, भोर भेलै, खन खन खनैक गेल धीरे धीरे, चंदा चमैक गेल धीरे धीरे, खन खन खनैक गेल धीरे धीरे, चंदा चमैक गेल धीरे धीरे, हमर हे कंगना शोर करे, छोड़ू न सजना, भोर भइल, देखो न अंगना इजोर भेलै। कनिया। हाँ माय, आबि रहल छी। जाउ आब, अहाँके सुतबके तऽ सुतू। माय बजा रहल छथिन, हम जाइ छी। अरे ठीक है, जाओ। कनिया। हाँ माय। कहलहुँ झाड़ू आर लगा देलियै, चलू ने गाछी तरफ। माय, शौचालय जाइके छै हमरा कनि। हँ तऽ उएह लए तऽ हमहूँ जे छै से अहाँके सबेरसँ तखनसँ उठबै छलहुँ। देखै छियै कते गो बेर भऽ गेलै। गाछीमे? हँ। घरमे शौचालय नहि यऽ? कनिया, ई की बाजि रहल छियै? घरमे एखन कहाँ छै शौचालय आर कुछो। माय, तऽ गाछीमे? हँ। नहि नहि, हमरा से नहि हैत, हम नहि जा पाबि गाछीमे। कनिया, ई की बाजि रहल छी अहाँ? हमहूँ सब नया कनिया मनिया रही तऽ अहिना हमरा साउस लऽ कऽ गेल रहथिन गाछी, सब देखा सुना देलखिन, तऽ तहिना अहूँके हम देखा माय सुना देब, अपनो चलि जायब। लेकिन रातिमे हम शादी कऽ के अयली और अभी हम गाछीमे जायब सुबहमे तऽ लोक की कहतै देखतै तऽ? की हेतै? कोइ नहि कहतै। एतुका देखै छियै, सब बेटी पुतोहु जाइ छै, सबेरे उठै छै आ सबके गाछी। बात छोड़थिन, लेकिन सोचै छथिन कोइ अगर आबै छै देखऽ लेल तऽ मुँह उघारि कऽ देखाबै छथिन आ एते समझाबै छथिन कि कनिया घूँघट नहि उघारू, घूँघटमे रहू, लेकिन आइ गाछीमे हमरा लऽ जैथिन तऽ की इज्जत रहतै हमरा? चाहे कुछ भी हो जाए, हम बाहर नहीं जाए तो नहीं जाए। खान पान से ज़्यादा जरूरी, खाना से ज़्यादा जरूरी, हर कुछ से ज़्यादा जरूरी शौचालय होइ छै। माँ, नहीं समझै छियै कि इज्जत के अगर अच्छा करे के यऽ तऽ शौचालय बनाबू। घरमे शौचालय कते जरूरत छै औरत के लिए। कनिया, राति अहाँ एलहुँ हन आ एखने अहाँ एते जे छै से मुँह लगाबऽ लगलहुँ। हमर बात तऽ अहाँ समझल करू। माय, हम हिनका से मुँह नहि लगाबै छियै। हम बस इहे कहै चाहै छियै जे हर औरतके करबाक चाही आओर सोचबाक चाही। हमरा शौचालय चाही तऽ चाही, एहिमे मुँह लगाबैके की बात छै? एना अहाँ बाजि रहल छी जे कहै छै एक गज फाड़ी नहि आ थान भर हारी। आँय, ई की बाजि छै? कोनो चीज समयसँ धीरे धीरे नहि हेतै कि समयसँ पहिले भऽ जेतै? आँय। नहि माय, नहि जानै छथिन आइ काल्हिके दौरमे की सब दिनसँ एक तऽ चलि आयल रहल छलैए, लेकिन आब तऽ आओर ज्यादा शौचालय जरूरी भऽ गेलैए। तऽ अहाँ कहै छियै तऽ एतेक जल्दी जे छै से शौचालय कहाँ केना हम बनाइए, कतऽसँ बनाइए? माय। हाँ बौआ। कथी के झंझ मंझ भऽ रहल हन? रे बौआ? आँय? कथी के झंझ मझते? कनिया के कहलियै कि उठै ले आ सड़क पर लऽ जैतियै रहे। हाँ। देखिए, एते बेर भऽ गेलै हन आ कनिया अहाँ जे छै ने से कहै छै हमरा शौचालय कहाँ यऽ, हम नहि जायब गाछी। आइ रे बता, अखन तऽ गेलै हन आइ। नहि समझाबू। आइ बताइ छी अहाँ। अरे यहाँ के तऽ सवेरे उठि के जेबाक चाही ने निकास बारी। देखू, अहाँ कनिको सोचियौ, काल्हि अहाँ शादी कऽ के लेलियै। हाँ। आइ हमरा शौचालय के लिए गाछी में भेज भेज दऽ रहल छी आ कहै छी चलि जाउ। अहाँके नीक लागैया? लोक की कहतै कि जे दुल्हन के अभी घर में रहबाक चाही से दुल्हन गाछी में घूमै ई छै। कोन नया बात बजै छी? ई कोन नया बात? अरे सब हमरा घर के जाइ छै सड़के पर, भौजी हो भैया हो, बुझलियै, मम्मी पप्पा सब जे सड़के पर जाइ छथुन निकास बारी के लेल। ये अन्हारे में उठि कऽ चलि जाइ छै, थोड़बे कोइ देखै छै। हाँ। सड़क पर? हाँ, ताहि दुआरे अहूँ जाउ सड़क पर। हे गे माय, गोटा पानि लऽ ली एक लोटा। ये पानि मैं आइए लेने- दतमैन चले भौजी के दही दतमैन मुंह सब धोते। रे अखन दोसर बात छै, जो बैठ गो। हाँ बउआ, जो बैठना पर, जो बैठना पर, जो। ठीक। अहाँके पता यऽ कि रोड बनल छै आदमी के चले के लेल, न कि गंदगी करे के लेल। आ रोड के गंदगी कऽ दै छियै, आ एहि गंदगी से कतेक तरह तरह के बीमारी फैलै छै। सारा जतेक छै गंदगी पर जे मक्खी बैसै छै आ ओ आबै छै घरमे, सब रोटी भात पर बैस जाइ छै। ओतबे नहि, बाल बच्चा सब आज के दौर में कतेक बीमार होइ छै, सब सब गंदगिए के वजह से। देखियौ देखियौ कते बात अहाँ सोचि रहल छियै, दिमाग दिमागमे लगा रहलियै हन। आँय, ई सब बात हम कहियो सोचलियै? जा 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 जा। नहि। रे बात के बौआ, नहि बढ़ाउ। एते कथा कहानी जे सुनबऽ लगलै हन, आ देखी लोक सब सड़क पर चलऽ लगल है तऽ एते लेट भऽ जाइ छै, सुनबे नहि करै छथिन हमर बात। जब जाउ ने जल्दी, दिअ लोटा पानी। हम नहि जायब, हमरा शौचालय चाही। बिना शौचालय के हम नहि जा सकै छी बाहर। देखियौ देखियौ, अहाँ नाटक एलहुँ आ घरमे नाटक चालू कऽ देलियै। नहि नाटक नहि, जे जरूरी काज छै से हम खोजि रहल छी। अरे यौ होइ नहि, हमर बड़की भौजी जे आयल छलखुन बियाह कऽ कऽ तऽ ओहो बेचारी सड़के पर गेलै, ताहि दुआरे यौ अहूँ जाउ। अहाँके लेल सिस्टम चेंज भऽ जेतै की? अहाँके समझ नहि आबैया। कथीके समझ चेंज? औरत के अगर बाहर जाइके होइ छै तऽ टाइम होइ छै 4 बजे सुबह में या फिर 7 बजे शाम में। आ ओते शाम में अकेले जाइ छै या फिर ओकरा साथे कोई लेडीज गेल। हाँ। जेंट्स तऽ कोई जाइ छै ने, ओते टाइम में कथी रहै छै, सबटा सुनसान रहै छै। अगर कोई चोर फचियार लबड़ा लुचैया गेलै आ पकड़ि लेलकै आ कोई तरह के गलत कऽ लेलकै तऽ ओहिमे के बदनाम होइ छै, केकर बेइज्जती होइ छै? जे घर के आदमी छै तकरे ने। अरे आइ तक एहन तरह के बात नहि भेल हन, बात किया नहि बुझै छी? देखू एतेक जे कनिया कहि रहल छै तऽ हम तऽ साथ जेबे करती रहए, तऽ केकर मजाल छियै जे कनियाके जे छै से कुछ कहते रहए। वएह ने हम समझा जानै छी, रहलियै हन। 5 रंग के तरुआ काटि कऽ रखने छियै आ खीर देखी तऽ 10 किलो दूध आनि कऽ रखलियै, कहलियै नीकसँ खीर बनेबै गप दूधमे, खीर पूरी आ कनियाके 5 रंग के तरुआ बना कऽ खिएबै, आ से देखी जेबे नहि करै छथिन निकास। जाउ ने, जाउ ने, सबेर सकाल जाउ ने जल्दी। समझाइबो। दिन भरि जेतै ओहो नहि होत ठीक से। नहि चलू कनिया, हम बात दोसर औरत मानू। जकाँ नहि छी जे हम अयली आ चलि गेली। हमरा सेफ्टी चाही। अगर अहाँ सब औरत के रक्षा नहि कर सकै छी तऽ औरत के खुद अपन रक्षा के ख्याल छै और अपने करबाक चाही। तऽ की कहै लए चाहै छी अहाँ? की कहै लए चाहै किछु छी? नहि, हम किछु नहि कहऽ चाहै छी अहाँके। आँय, समझ में नहीं आ रहा हन एकरा की दिमाग में घुसल है की नहीं से नहीं जान। अरे शौचालय शौचालय कहि रहल छै तऽ कतऽसँ बनेबही? आइ घर अङ्गनामे जे छै से शौचालय बनायल जेतै? आँय, के कहै है शौचालय बनेबै? हम कहै छियौ? रे तोहर कनिया कहै छौ, समझाही। समझा बुझा देबै। हाँ, बाबू। बात के टेंशन। हाँ बेटी, की भेला? बाबू तू आबा हमरा घरे। की भेला तोरा? आय बाबू तू काल्हे तू गेला, आइए तोरा दुख होय लगला? हाँ बाबू, तोरा पता नहीं छै कि आइ जतेक बड़का कांड होइ छै, जतेक तरह तरह के कांड होइ छै, सब लड़की के बाहर जाय के वजह से ही होइ छै। और हम एक घर में अयली शादी कऽ के। हाँ। और हमरा अखन कहिए कि तू गाछी में जिया रोड पर जो, शौचालय नहीं छै। किया शौचालय नहीं बनेने है कन की? नहीं, तोरा तऽ बुझबाक चाही ना कि जो घर में शौचालय नहीं छै तऽ हम बेटी के शादी नहीं करब, लेकिन तू जानबूझ कऽ कऽ देला। दाय हम की जाने गेलियै, हम तऽ घर देखी में गेल छलियै तऽ हम थोड़बे हम शौचालय निहारे लए गेलियै। कोई आँय? बात नहीं बाबू, तू आबा हम घर जेबो, जब तक शौचालय नहीं बनतै तब तक हम हिनका घर में नहीं रहबै। ठीक है, हम आबि रहल छियै। ठीक, आबो। माय। हाँ। ओनाहिते ओ बार बार बजैत रहतै, बुझली? एहि बात पर ध्यान नहीं दिहे, लेकिन जे जे कहतै से तऽ थोड़बे हम कऽ देबै। आँय? की करियै? हाँ। ये कनिया, कथी लए एहने रुसि कऽ चलि एलहुँ? अहाँ कथी खायके मोन होइए? कुछ नहीं माय। चलू, अहाँ एना नहि करू, चलू। अहाँ हमर जे छै पुतहु नहि छी, हमर बेटी छै, हमर बात अहाँ मानू ने, चलू सड़क पर। नहीं माय, हम नहीं जाए, हम जब कहि देली। जाउ ने, यहाँ जिद कथी लए करै छियै? नहीं, हम नहीं जाए। माय गे, पानि आनलियै हन बाल्टी में। जो रख देगा चूल्हा लगन, जो चूल्हा लग रख ना रे। खाना देखै छी ने बात कोन चलि रहलै हन से। अखन तक तऽ खानो बनि गेल, यहाँ तऽ दोसरे झमेला में फसल छी। गे माय गे, समझा बुझा, हमरा जाइ छै कनि अंगने सुते। तू जो सुतै लए, आ हमर माथा जे छै से पिराइ ये कनिया, बात अहाँ मानू ने। दाय दाई की बात हो बात हाँ बाबू बात तू आय बाबू तो केहन घर में हमरा शादी कर देला बाबूजी गोर लगै छी खुशी रहू कि आइए से हमर बेटी काल्हि खुना आयल आइए हमरा बेटी के दुख दऽ देलू आय बाबू ई कोन काम केलियै अहाँ नमहा कथी कहै छियै अब कथी बाबू कहै छियै के अहाँ? बैठल। हम पैसे लए नहि एलियौ हम ओतऽ फरियाबै लए एलियौ बात केने गेलौ नमहन एलिया की कहै छी अहाँ आय की बात से हमर बेटी कानि रहल है कौन आय अरे केओ गो समधी, बात से ओ बेचारी सुन रे बौआ समधी एते जे तमसायल एलखिन हन से हिनका बेटी राति एलन कोनो तकलीफ हम सब देलियन हन तकलीफ भेल तब ने हमरा बजेलक आय ओनाहिते हमर बेटी बजा ले कहाँ किछो तकलीफ देलियन हम सब तऽ देखै छियै जे एलखिन तऽ कते खुशी में छियै राति में कचौड़ी तरकारी बनले रहे अखनी तरुआ बघरुआ से तैयारी भेल है खाना- फेर दिक्कत कोन बात के खाना सबसे बड़का बात नहीं छै की भेलै तऽ बेटी बाबू, क्लियर बता घर में शौचालय नहीं छै आ जानै छौ घर में शौचालय नहीं रहे के कारण कतेक औरत सबके इज्जत से डर होइ छै तरह तरह के घटना भऽ सकै छै औरत के ऊपर आ होइते छै होतै कथी से तऽ आ सहिए कनिको कहै समझै छै खाली कहै छै कि हमरा गाँव में ककरो नहीं छै हमर बाप दादा खुले में गेल अरे बाप दादा गेलै गाँव के आदमी जाइ छै अखनो तऽ इंसान के सोच बदलबाक चाही ने नमान हाँ हमर बेटी सही कहि रहल है एखन लोक अगर अहाँ शौचालय किया ने बनेलियै घर में अरे कहाँ से बनेतै पैसा रहतै तब ने बनेबै पैसा एतै तब ने बनेबै बियाह करे भर में भेल अहाँके आ पैसा अखन नहीं है ना अरे आइ तक ई बात हम सोचबे नहि केलियै कहियो कियाकि हमरा सबके दिखते नहि छै बाड़ी कथी झाड़ी दिक्कत हेतै? गाछी वृक्षी में चलि जाइ छी बात खत्म है अच्छा हमरा गाँव में नहीं गाछी वृक्षी आँय हमरा गाँव में देखियो तऽ घर ही सब शौचालय समधी बनेने है। एना जे कहै छथिन से देखियौ लम्बा चौड़ा कतेक जे छै से गाछी छै आँय कते लम्बा चौड़ा सड़क छै तऽ एतऽ शौचालय के जरूरते नहि पड़ै छै जे एते गोसा रहल छथिन अच्छा सरकार सड़क बनेलकै हन पब्लिक के चले ला केओ पर अथी करे ला आँय तऽ आयल रही अहाँ घटकैती कोइ एतऽ नहि देखलियै शौचालय जे बनले छलै कि नहि से हाँ हम घटकैती में आयल छलियै शौचालय के देखै ला आँय कि अहाँके हम देखै ला आयल छलहुँ हम तऽ ई नहि सोचलियै से शौचालय नहि हेतै समझी तऽ कई की डायरेक्टे अहाँ नहि केकरो बेइज्जती कऽ दियौ किया आँय? से गोसा कथी बेइज्जती करियै की में कमी केलहुँ अहाँके दहेज में कमी केलहुँ कि लेन देन में कमी केलहुँ आँय 51,000 एक रुपैआ नहि ओहिमे से छोड़लहुँ अहाँ 51,000 करकरौआ अहाँ लेलियै लेलियै कि नहि अहाँ झूठ नहि बाजब ले लियै, ले लियै। 51,000 रुपया ई देलखिन हम ले लियन लेकिन ई बेटी के घर बसैथिन के बेटी के एना बोले छथिन जे घर उजाड़े रहल छै हम कुछ नहि जानी समझलू समझी एते हल्ला नहीं करथिन ठीक छै हम बेटा के समझाबै छी समझाओ अपन बेटा के तो बौआ हाँ एते हल्ला किला करै छथिन देखी कते एगो खद्धा खुनि दही आ फेर जेना जेना पाइ हेतै तेना तेना फेर शौचालय बनि जेतै टेम्पोररी वाला बना दिया हाँ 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 ठीक बाबूजी हाँ नमान कहू हम आ माय जे बतियलियै हन हाँ कहली जे ओ टेम्पोररी कोनो जे है टेम्पोररी बना दै छियै बुझलियै ई तऽ बहुत बढ़िया बात हाँ, कहलू तब तक जे काम निकलैत रहतै हाँ ताले खत्तो खुनबा दियौ बुझलियै जी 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 धीरे धीरे पाइ एतै तऽ ईंटा जोड़बा देबै धीरे धीरे पाइ एतै तऽ एकदम छपरी डालि देबै आ धीरे धीरे पाइ एतै तऽ एकदम मकान बना देबै की सही बात सही बात अरे धीरे धीरे नहि हेतै ताले टेम्पोररी खाते खुनि दियौ बुझलियै ठीक। ओहार तोहार कऽ के अपन जाइत रहतै आबैत रहतै अरे सब काम होते रहतै की हाँ हाँ। जो बज बौआ छै रे की कर रहल छी भैया खंती नहि खंती खंती की करबै अरे जो ने टेम्पोररी लऽ के शौचालय कोरेबै बुझलियै कि नहि शौचालय करेबै अरे करबै अपने से लाना खंती घर से ठीक छै नेने आबै लऽ छी के आने ला आब की देखी। करबै अन्ना जे विचार रखबै हाँ, हाँ। तऽ देखियौ घर तऽ अपने दनदनाइत चलतै लिअ भैया खंती लिअ लेबै कि तू जाके बगल में कोर न खद्धा कोरि दियौ ने अपने से अपने से कोरू ने 3 फीट गहरा करिए इधर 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 एतब कोर देखियौ ले एना का कोरी है बुझलियै ठीक ठीक छै भैया ठीक छै मट्टी हटा अच्छा बाबूजी हाँ हाँ भाई हमर कोरे है अहाँ कनी मट्टी हटा दियौ अच्छा कोई बात आ नहीं हम जे पर्दा के जोगाड़ हाँ करब हाँ देखू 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 अच्छा देखू देखू लिअ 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 मट्टी निकालू ठीक ले बौआ ला ला इएह जाजिम लगा दै छी नीक से लगै है भेलै यौ हाँ हाँ भऽ गेलै भऽ गेलै भैया भऽ गेलै आँय भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै अच्छा ठीक गे मै ईटा के जोगाड़ करू जल्दी ना ईटा के जोगाड़- अगरबत्ती लाना अगरबत्ती अगरबत्तीए में की करबै बे देखियौ मुहूर्त नहि निकालबै आँय? कोनो अहाँ घर बनेलियै नबका ओहिमे की कथी लए अगरबत्ती आँय? जलेबी रे बे देखियौ शुभ शुभ काज के जे ओकरा शुरुआती केना करबै हाँ शुरुआती करैत रह अगरबत्ती जलबैत रह एतऽ जे छै से गंदगी फैला समझे आ एतऽ नी? जे छै से महकैत रहतै घर में केना अन्न पानि हम सब समझे नहीं अहाँ ईटा के जोगाड़ करू लाउ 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 ईटा लाउ। ईटा ला ईटा लाउ केहन करम हमरा ला अगरबत्ती नहि जलेबै तऽ ईटा ला हाँ अच्छा घेर, घेर, घेर। अच्छा केना बैसतै से अहाँ कनि बैठ के देखा दियौ देखियौ हाँ आइ मुँहे बैसतै आइ मुँहे केना कऽ बुझलियै आइ मुँहे हाँ आ ना ले आ ठीक ले ने रे ई तऽ इएह मुँहे पड़तै नहि हाँ हाँ ईटा दिअ तऽ दियौ दियौ हल्ले ए ई लिअ हाँ ई हाँ एनाहिते ना देख लियौ हाँ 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 सेम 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 आ ठीक है ठीक है सही छै सही छै ठीक है हाँ पर्दा लगा है तैयार भऽ गेलै हाँ। है बजा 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 कनिया के बजा हले काल्हि खिना टाटियो लगा देबै बुझलही हाँ, हाँ, अखनी तत्काल धीरे जे धीरे होइत पर्दा तू रहतै। जे है ओहार लगा कऽ अच्छा छोड़ि दियौ छोड़ि दियौ चलू चलू सब आदमी आबि गेलखिन आबि गेलखिन कनिया आबि गेलै आउ जल्दी। जाउ ये कनिया तू कनिया ई भेल ने लोक वाला काम हैं हाँ आब देखियौ आब कतौ जेतै बाहर भीतर वएह ने व्यवस्था अहाँ कहलियै या करवा देलियै हाँ। आँय? सब्सक्राइबर बाबू एगो बात देख लेलियै अरे हमर जे है ससुर जी आ हमर जे है कनिया नीके बात कहलकै शौचालय बनेनाइ बहुत जरूरी है बुझलहुँ कि नहि जखने शौचालय रहतै घरमे तऽ अहाँके जे इज्जत प्रतिष्ठा सेपरेट रहत नहि तऽ कतहु बदनाम भऽ जाइ छै हूँ जेना देखियौ कोनो गाँवमे जखने जाइ छियै देखै छियै घरके गाँवके बाहरेमे जे सड़कपर लोक घिनेने रहै छै दुनिआँके जे बदबू लोक फैलेने रहै है ओहिसँ होइ छै कि तरह तरहके बेमारी फैलै है आ गाँवेके लोक बेमार पड़ि जाइ है ताहि दुआरे बेमारीके अगर दूर भगाबै लए चाहै छी तऽ सड़क आ इधर इधर जे लैट्रिन फैट्रिन नहि करियौ बुझलियै कि नहि शौचालय बनबाउ आओर शौचालयमे शौचके प्रयोग करू इधर उधर नहि तखने अहाँ जे बेमारीसँ बचल रहब नहि तरह तरहके बेमारी फैलत आ यहाँ अहिना जे है परेशान रहब ताहि दुआरे शौचालय बनबाउ आ शौचालयके प्रयोग करू। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहै छथुन अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल की गे बुझनी हाँ रे ढोरबा।